छत पे सोया था बहनोई, अरे छत पे सोया था बहनोई, मैं ताने समझ के सो गई, मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई, मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई। गुपचुप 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 बहनोई, तो बहनोई ठहरा क्यों ना पहचान, ई सब के है नाच करे चेहरा। गुपचुप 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 गुपचुप। अरे बहनोई ने और रखी थी चादर, रखी थी चादर, रखी थी चादर, मैं समझी कि पिया का है बिस्तर, पिया का है बिस्तर, पिया का है बिस्तर, आधी बिस्तर पर वो सोया था, आधी पर मैं भी सो गई। हे मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई, मुझको गुपचुप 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 गुपचुप, मुझको राणा जी माफ करना। हाय ठहर के, ठहर के, ये भागल से, भागल से, भाग भाग देखा कैसे ना लागे कि हमर ससुर है के भाग ससुर बुझे धक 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 ठहर रहा है या रात चली हाय रे बुढ़वा पीछे पड़ गए, हम करो नहीं चिन जाओ, हाय नहीं करो चिन जाओ, हाय ठहर रहा है देखा जा, इन देखा जा भाग भाग गए, रे बुढ़वा पीछे ही पड़ गए। ये भागे का था, भागा तू आई भागा, बाप रे बाप, ई तो हमरे नेमहनमा छल। हाय आ देखा हक ई छक्का बन के ई गाँवे गाँवे मांगे या नाचने घुरे या। हाय अरे तोरी बनी देखा तो हम कते कहत कहत रह गेलिए, ठार रहला ठार रहला ठार की रहत, हमरा देखते मातर लंगो तंगो लऽ के भागला। हाय अखन तो हम अपना बेटी के फोन करै छियै, फोन करै छियै आ तकर बाद हम पूछै छियै से आखिर नेमहनमा कतऽ हो। हेलो। हाँ हेलो बाबू, गोर लगै छिया। गे गोर लगना छोड़, आ कहलियो पाहुनमा कतऽ हो गई? बाबू पाहुन, तोहर पाहुन तऽ काज पर गेल छौ बाबू। हाँ कोन काम करे से हम सब बुझै छियौ, सब बुझै छियौ, ई नाक कान इज्जत प्रतिष्ठा सब मिट्टी में मिला देलकौ। हाँ बुझे ता एहन काम करतौ तोहर पाहुन। की कहियो बाबू, इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा सब मिट्टी में मिला देला सब। अब तू ही कहो ओकरा कोना के समझाइए? तू नहीं समझबी तो हम समझबै ओकरा ओतऽ आबि के। हाँ दुनिया में काम के कमी है के, एक से काम है कोने होय है, आ ई छक्का वाला काम करे या लौंडा बन के नाचने घुरे या सौंसे। हाँ इज्जत प्रतिष्ठा हमरा मिट्टी में मिल गेल कि नहीं मिल गेल? अच्छा बाबू हमरा एगो बात समझ में नहीं आयल, तोरा ई सब बात के ना पता चलल, तू ओकरा देखल ह की? गे हम अपना दुनू आँख से देखलियो हन कि तोहर घर वाला या तो घघरी पेर के नाचे छलो हन छक्का बन के। हाँ अब कही तो तू है ई करबाक चाही, आ हमरा देखल को कि लतो पतो लऽ के भागलो हन। बुझक बुझक बाबू, अपना गाँव में नचते नचते मर्दवा सासुर में जाके नाचे लगला। हां कहै छ, हां कहै छ, कहीं कोई हमर बात नहीं सुने ह। अब तू ही कह बाबू कि अब हम की करिए? तोरा किछ नहीं करे के छौ, हम आबि रहल छौ आ ओकरा से हम खबर लेबै आइ। ठीक कहला बाबू, एकदम ठीक कहला। 5 गो लोग के लके आब आ आइ मनसा पर में पंचायत बैठेबे। आब तू, हां ओ भाई हमर बाबू 5 गो लोग के लके पंचायत से बैसेबै, मनसा के छोड़ देबै। आइ कह त एहन कहू किरदानी अत त अत घिनौला हमर नैहर में जाके छोड़लै। आइ एकरा त नहीं छोड़बै हम, आइ एकरा नहीं छोड़बै, खाइ ना नहीं देबै, आ रात में सुतै जइए त मनसा में सुतली में कुत्ता हुलका देबै, सुअर हुलका देबै, सुते नहीं देबै। सुतली में कुत्ता हुलका देबी गे, जे केकरा सुतली में कुत्ता हुलका देबी? तोरा रे तोरा सुतली रात में कुत्ता हुलका देबो, सुता नहीं तोरा देबो। हां मन नहीं भरला, मन नहीं भरला त कौन से लेबी, कौन से लेबी, कौन से? नहीं चाहिए छक्का हिजरा से हमरा नहीं चाहिए, नहीं चाहिए। हुआ नूरानी चेहरा, काली जुल्फ रंग सुनहरा है, तेरी जवानी कमाल है। हाय लाज नहीं होइ छै कनको, लाज लाज नहीं होइ छै, भैंसुर लगथिन कनको लाज लाज होइ छै कि नहीं होइ छै? भावो भाका ठुनकाबै छियै। हाय गे कहिया गे भैंसुर के छू देलके गे गंगा नहा पड़ते गे। जा कम से मरियम स्नान कर लेब, लेकिन हिनका कहना जरूरी छै। देखै छा मोछ पर में, दही पर में, बाबरी पर में लाल लिपस्टिक लगा लेना हा, टिकली साट लेना हा, लाज नहीं होय कनको? अपना त बिगड़ल छै त छै, छोटको भाई के बिगड़ के देने छै। आय आही चल पर दीदी छोड़ के भाग गेल छै, यहाँ चल पर बाबू छोड़ के भाग गेल छलै। आ कहियो एहन होतै कि हम मनसा के छोड़ देबै आ भाग जेबै? हां और कुछ तो होय न मनसा कहीं के अनु रानी चेहरा करे छै से गांव आ ये गांव खिला त घिनेला हमर नैहर में जाके कहलन छले तू गे त की करू, हमर नैहर में की जाके करू, हमरा जिंदगी में दुख लिखल है। हैं जहिया जनमली त दाई हमरा तेहन चटका मारलक कि लोल हमरा फुला दे रहे सुगर के तरह, मैं हमरा खिस्सा कहैत रहे। हैं जब मुरन कराबे ला गेली त हजमा कैची चलाबत रहे, कनी मुरिये नहीं छिप देले, तेहन चाटा कपार में मारलक कि आधा फेज हमर उड़ गेल। हैं आ तेसर बेर में देखी जब तोरा से बियाह भेल, सोहाग रात गेली मान मनाबे ला त तेहन लात मारलक कि सोपारी हमरा फोड़ देलक। बिन सोपारी के सरौता लके घूम रहल छी। हमरा जिंदगी में दुखे दुख लिखल है। तू मर्द छे कहां, छे कहां मर्द तू छे कहां? आय छत के हिजड़ा बन गेल छे तू। आय मर्द नहीं अगर छियै। वहां रहते नहीं मर्द नहीं छियै। तब धिया पुता तो मौसम ठंडा दही, मौसम ठंडा दही, कुछ दिन बच्चा दो देबो। कई दैया के दैया रे मनसा तू देबी बच्चा? आय यानी तू दा देबी दिन, बच्चा। दा दिन हे दिन कर दीनानाथ हे असरा उठा के कहै छी ये मर्द भले बच्चा देतो, जमा जमा दी। हां गे जमा जमा हम दी। कहै छै हे दाता दिन कर दीनानाथ, अगर एना भ जाय मर्दाबा के धिया पुता होय लगाय त दू गो ने चार चार गो धिया पुता हमरा दिया कोइ के जनमा दिया चार गो। गे सखी गे गे कई माय होते गे, होय के चाही धिया पुता तकरा नहीं हेतै, आ जकरा नहीं होय के चाही तकरा धिया पुता हेतै। ओ बाबू बाबू बाप रे बाप, ओ बाबू गे दाई गे गे नहीं कान तोर बाप एलो, तू किया काने छै घबराइ किया छै? जाइ छी हम रुका रहल। नहीं काना, उठा उठा बौआ दाई केकरा कहबै के पति हेतै आ जेकरा कहबै से चार लोग थूक देतै। हो बाबू केना के घर में रहू? अरे दोसर तेसर नहीं पतिएतौ, लेकिन हम पतिएबो, तोर बाप छियौ, कोना नहीं हम बेटी के दुख बुझाउ। आय ई मनसा हमर जिंदगी बर्बाद क के धो देलो। आय ओना जिंदगी बर्बाद कर देबै। आय चलो कहाँ न मनवा, चलो कहाँ, आय कहाँ हो न मनवा, बाबू न मनवा कहाँ हो? और टांग टूट जाता, डांट टूट जाता, कनी कम कूद क। न मनवा कहाँ है हमरा न, कहाँ हो न मनवा? आय ओए भैंसुरबा के पकड़ो, ओ भैंसुरबा आय बियाह कहत, बियाह कहत। हाय गे हमरा खंचा हो जाय, निकालना कि नहीं निकालना? हाय निकाल निकल बाबूजी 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 निकल आइए निकाल आइए निकलो निकलो वहां। खोचार की नहीं खोचरा खोचार ये नहीं खोचरा आते तो बड़ा मुश्किल भजते क्या कि बाबा सिर भैल आकर बाबा सिर भैल। कहाँ के कहाँ के लोग साथिया कहाँ के आका छोटका भैया कहाँ के? घर में। कहाँ घर में? घर में कहाँ के लोग नमन देखा जाओ देखा जाओ ये ओए बाबूजी बाबूजी दादाजी केने छी? चलो निकलो निकलो वहां। अरे बाप रे निकलो वहां। ई कोन चाल छी, ई कोन चाल छी? ई जे हुलिया अहाँ एना रंग रूप बदलने छै छक्का वाला, ई नीक लागैया अहाँ कहू ना? साया ब्लाउज पर के छम छम करत बड़ नीक लागे, तमरे पहने है तमरे पहने है ई लहंगा ई सलवार सब जे पहनने छियै ई के अहाँ के नीक लागैया यौ? त की करू ना मास्टर की करू ओहे बताउ की करू? हैं अहाँ त जानै छियै कि देश में कते बेरोजगारी है, केहन केहन पढ़ल लिखल बाबू बेरोजगार बैठल है। आ हमरा खुदे देखू हम ग्रेजुएशन क के ता बैसल छी, कतऽ से नौकरी करबै, कतऽ से काम काज भेटतै? हैं नहीं नौकरी मिले त और रोजगार नहीं छै। हैं और रोजगार को रोजगार करिए गन? हैं गोबर पाथू गन, बकरी चराउ गन। अरे जखने वैकेंसी निकले है 1 लाख फॉर्म भरे के निकले वैकेंसी त 10 लाख भर दे है, 9 लाख ओनाहिते पड़ले रह जाय है। बेरोजगारी दिन पर दिन बढ़ल जाय है। कतऽ से लोग हम ही ना हमरा सन सन कते नौजवान बैठल है बेरोजगार भ के। त की करू हम सोचली के इहे लहंगा चोरी पहन के आ 2-4 रुपया कमाएब त आमदनी भ जात, घर परिवार चलत। ऐसे नीक कहत लोग। हां आहे कहू त वएह त कहै छी। अरे और भी बहुत ज्यादा काम छै ना, कते काम छै, अगर नहीं कुछ होया त चाय के दुकान खोले की बाबूजी? हां या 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 या। अरे त हम शौक से नहीं कर रहल छी, शौक से नहीं, मजबूरिया में बुझियो लहंगा चोली पहन के नाच रहल छी मजबूरी में। अहाँ त पढ़ल लिखल छियै, हां ई काज जे करबै लहंगा चोली पहिर के आ गाँव गाँव नाचबै आ मांगने घुरबै, ओहिसे दिन गुजर कटत। लोग सब तो तरह तरह के बात कहत। तरह तरह के ताना मारत। तो नौकरी पर जाइ छियै, नौकरी ये बाबूजी नौकरी लिए ला जाइ छियै तऽ एते तऽ थक्की पैसा मांगे, 1 लाख मांगे है, 50,000 मांगे है, कतऽ से देबै कहियो तऽ? ए पढ़ाई में एते खर्चा लागि गेलै, जमीन तक बिका गेलै पढ़ाई में। अरे केहन केहन बाबू भैया के बेटा सब तऽ देखै छियै आबे घर पर झाक मारै हिकन। आ हम अहाँ तऽ गरीब आदमी छियै, तऽ उहे ने कहै छी। देखियौ एहिके लेल हम ई नहि कहै छी कि ई रोजगार छोड़ि दियौ। अरे लहंगा चोली वाला काज छोड़ू, बुझलहुँ? अहाँ कोनो नीक बिजनेस खोलि लिअ, ओहिमे 2 रुपैआ कमाउ, बुझलहुँ? ई लहंगा चोली जे पहिर के घूमै छियै, लोक सब तरह तरह के बात कहैया, हिंसाई होइया। 10 गो लोग हमरा 200 ठेसैया कि अहाँ के गामला मौगिया हवा छक्का है। बाबूजी बाबूजी एगो तरकीब हमरा पता, हमरा दिमाग में आयल ये सखी भाई की गे लहंगा चोली जे पेड़ के डांस करे जे नहीं निकले, एक काम करना लहंगा चोली के ही बिजनेस खोल ले छियै। अरे देखियो कपड़ा के बिजनेस खोलू चाहे चाय के बिजनेस बाबू, सबसँ नीक आइ मनसा के कह लहंगा चोली खोलतै। आ तू जे भट्ठी में मुंशी के काम करै छ, ईटा भट्ठी में, ओएह में कह काम पर लग जेतै। एकदम सही बात कहला। चल चलू अहाँ हमरा साथे चलू, अहाँके हम अपने साथे राखब। ईटा के भट्टी में जे काम भट्टा नंग काम करै छियै मुंशी वाला, उएह में अहूँ रहब, हमरे साथे रहब। चलू। ई बात पहिले ना हमरा कहती, शादी जहिया भेलै उहे समय में हमरा कहती तऽ हम तऽ ई सब धंधा नहीं करती की ना। देखिए हम की जाने गेलियै रोजगार हमरा नहीं मिले तब ना जाके एहन काम कऽ लेलियै। हम ही ने हमरा सन सन कते लड़का सब बेरोजगार बैठल है। ठीक है सब खोल, ठीक है हम जाइ छी कपड़ा। आइ तारीख के बाद ई सब नहीं पहिरे के जरूरी छै। नहीं नहीं पहनबै, कान पकड़ू, कान पकड़ै छी। चल जाओ खोलू कपड़ा, चेंज खोलू मर्दाबा वाला का कुर्ता। जाओ कपड़ा खोला तू का। बाप रे बाप, बाबू हो बाबू, अब हम चैन से जी सकब एहि दुनिया में। अब हम चलै छियो, चाय बना के लबै छियो। चाय नहीं ना बाबू, चाय पी के जइह, चाय पी के जइह, चाय बना के लबै छियो। हां देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब हैं, देखलिए हमर नमहनमा घाघरा चोली पहिर के आ गाँवे गाँवे छमरा बदाम गड़ ताखे पर के नहीं छलै। हैं अहीं सब कहियो तऽ ई सब केला से दिन गुजर कटतै? हैं लोग सब गाँव समाज के लोग सब देखै छलै, तरह तरह के ताना मारै छलै। कोई कहै छलै मोगियाहा है, कोई कहै छलै छक्का है, कोई कहै छलै इजरा है। हैं लोग तऽ दोस रंग के बात तऽ कहबे करतै, की झूठ कहै छियै? हैं अइयो रोजगार के कोनो कमी छै नहि? अहाँ पढ़ले लिखले छियै, नहि सरकारी नौकरी मिलल तऽ कोनो बिजनेसे खोलि लिअ। हैं बिजनेस के कोनो कमी छै? तरकारी के बिजनेस खोलि लिअ, सतुआ के बिजनेस खोलि लिअ, चाय के बिजनेस कऽ लिअ, हैं कपड़ा के बिजनेस कऽ लिअ, तरह तरह के छै बिजनेस, ओ सब करू आ 2 रुपैआ कमाउ, जैसे अहाँके लोक गाँव समाज के लोको ने ताना मारत। हैं ताहि दुआरे अपने सबके कहै छी एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर नमहर माँ केलकै, मौगी बनि के नाचले घुरै छलै गाँवे गाँवे से।